श्री गणेशाय नमः। पूजाक प्रकार उपलब्ध वस्तुक अनुसार पूजा दू प्रकार सँ कयल जाइत छै, षोडशोपचार पूजा आ पंचोपचार पूजा। षोडशोपचार पूजा में 16 वस्तु सँ भगवानक आराधना कयल जाइत छनि। एहिमे फूल सँ आवाहन कयल जाइत छनि, फूलहि सँ ध्यान कयल जाइत छनि, आसनक हेतु फूल देल जाइत छनि, पाद्य अर्घक हेतु जल देल जाइत छनि, आचमनक हेतु जल, पंचामृत में गायक दूध, गायक दही, गोघृत, मधु, शर्करा, एहिसँ पंचामृत बनैत अछि। शुद्धोदक, शुद्ध जल, धूप, दीप, नैवेद्य, वस्त्र, यज्ञोपवीत, फूलक माला, फूल आ ताम्बूल, एहिसँ भगवानक आराधना वा भगवतीक आराधना कयल जाइत छनि। पंचोपचार पूजामे आवाहन, अर्घपाद्य, धूप, दीप, नैवेद्य आ ताम्बूल ई भगवानके उत्सर्ग कयल जाइत छनि। दिनमे यदि पूजा करी तऽ सूर्यादि पंचदेवताके पूजा अक्षतसँ कयल जाइत छनि आ रातुक पूजामे गणपति आदि पंचदेवताके पूजा होइत छनि। पूजामे प्रथममे सूर्यादि पंचदेवता आ रातिमे गणपति आदि पंचदेवता। कोनो देवताके आवाहनमे प्रथमा विभक्ति लगाए नामोल्लेख कयल जाइत छनि, यथा तिल जल लऽ के श्री कृष्ण इहागच्छ इह तिष्ठ, श्री रामचंद्र इहागच्छ इह तिष्ठ, भूर्भुवस्व भगवान श्री विष्णु इहागच्छ इह तिष्ठ इत्यादि कहल जाइत अछि। गणेशक पूजामे श्री गणेशादि पंचदेवता अथवा गणपत्यादि पंचदेवता इहागच्छ इह तिष्ठ। जखन हुनका लोकनिके कोनो वस्तु समर्पित कयल जाइ छनि, वस्तु उत्सर्ग कयल जाइत छनि वा पुष्प इत्यादि चढ़ाओल जाइत छनि तऽ कहल जाइत छै श्री कृष्णाय नमः, श्री गणपत्यादि पंचदेवताभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमः, श्री सूर्या श्री सूर्यादि पंचदेवताभ्यो नमः, श्री रामचंद्राय नमः, ओम श्री सीतायै नमः, ओम श्री गौर्यै नमः, ओम श्री लक्ष्मीयै नमः, ओम श्री सरस्वत्यै नमः, ई कहि वस्तु उत्सर्ग कयल जाइत छनि। पूजाक उपरांत यदि कलशक स्थापन भेल हो तऽ कलशक जलकेँ पुरोहित अपन आगाँ राखि आम्र पल्लव वा जे कोनो पल्लव पंचपल्लव में सँ देल गेल हुए, कलश कलशमे राखल गेल हुए, ओहि पंचपल्लवके पातक दिससँ मने कलशमे डुबा आ निम्न अभिषेक मंत्रसँ जल उपस्थित समस्त श्रोतावृन्दके वा भक्त लोकनिके जे पूजामे उपस्थित छथि तिनका ओ जल माथ पर सिक्त कयल जाइ छनि। ओ अभिषेक मंत्र थिक ओम सुरास्त्वामभिषिञ्चन्तु ब्रह्म विष्णु महेश्वरा वासुदेवो जगन्नाथस्तथा संकर्षणो विभु प्रद्युम्नानिरुद्धश्च भवन्तु विजयायते आखण्डलो अग्निर्भगवान् नमो वै नृत्यस्तथा वरुणः पवनश्चैव धनाध्यक्षस्तथा शिवः ब्रह्मणा सहितः शेखो दिक्पालाः पान्तु ते सदा कीर्तिर्लक्ष्मी धृतिर्मेधा पुष्टि श्रद्धा क्रियामति बुद्धिर्लज्जा वपुः शान्ति तुष्टिं कान्तिश्च मातरः एतस्त्वाम् अभिषिञ्चन्तु देवपत्न्यः समागता आदित्यश्चन्द्रमा भौमो बुद्धिजीवसितार्कजा ग्रहास्त्वामभिषिञ्चन्तु राहुः केतुश्च तर्पिता देवदानव गन्धर्वा यक्षराक्षसपन्नगा ऋषियो मनवो गावो देवमातर एव च देवपत्न्यो द्रुमाणागा दैत्याश्चाप्सरसां गता गणाः अस्त्राणि सर्वशास्त्राणि राजानो वाहनानि च औषधानि च रत्नानि कालस्यावियाश्च वै सरितः सागरा शैला तीर्थानि जलदानदा एते त्वाम् अभिषिञ्चन्तु सर्वकामार्थसिद्धये। पूजामे एना होइत अछि जे कोन देवताके कोन प्रकारक फूल होई, तऽ भगवान विष्णुके श्वेत पुष्प, पियर फूल इत्यादि बा गुलाबक जे रंग, पाटल पुष्प जे होइत अछि ताहि रंगक फूल भगवान विष्णुके। भगवतीके आराधनामे लाल फूल प्रशस्त अछि, परन्तु सरस्वतीके आराधनामे उज्जर फूल, श्वेत पुष्पक प्रधानता रहै छै। महादेवके पूजा कखनो बिन बेलपातक नहि करी। विष्णुके पूजामे तुलसी प्रधान रूपे होयबे टा करे, ई पूर्ण ध्यान रखबाक चाही।